नमस्कार। मिथिलाक्षर के अभ्यास में आइ मात्रा के अभ्यास के अंतर्गत हर्ष उकारक मात्रा के सिखल जाय। सर्वप्रथम देखियो जे हर्ष उकार दू तरीका से लगायल जाइत अछि। एगो तऽ ई दू जकाँ बना कऽ, दोसर ई एगो त्रिभुजाकार आकृति लगा कऽ। ई दू आकृति के माध्यम से जे छै से हर्ष उकार के मात्रा लगायल जाइत अछि। एहिके अलावा किछु एहन वर्ण छै जाहिमे हर्ष उकार के मात्रा लगेला से ओकर रूपे परिवर्तित भऽ जाइत अछि, तऽ ओकरो चर्चा करब। सर्वप्रथम जे छै से ई ई आकार पर मे चर्चा करै छी। तऽ जेना एकटा अक्षर लिअ ख। क एहि दुआरे नहि बता रहल छी जे क मे जे छै से जहन हर्ष उकार के मात्रा लगेबै तऽ ओकर रूपे परिवर्तित भऽ जेतै, आगाँ चर्चा करब ओकर। देखियौ तऽ सर्वप्रथम ख लिअ। ख जे छै से अपने सब एना कऽ बनबै छलियै, एना कऽ घुमा कऽ आनै छलहुँ हेँ, एकरे नीचा मुँहे लऽ जाकऽ एकर ऊपर एना कऽ दै छलियै। ताहिमे उकार के जे मात्रा लगतै ताहिमे एना कऽ ई लगा देली, तऽ ख मे उकार के मात्रा लागि गेलै। तहिना घ देखियौ, घ केना लिखै छलियै, एना कऽ अनलहुँ, एना कऽ एना करे इएह मे जे छै से ई लगा दियौ आकार आकृति, ई भऽ गेल घ मे उ के मात्रा। तहिना च, तऽ च केना लिखै छलियै, एना कऽ अंडाकार आनि कऽ एना कऽ मिला दै छलियै, इएह मे जे छै से एना कऽ लगा दियौ, च मे उ के मात्रा लागि गेलै। छ देखियौ, छ मे जे छै से अहाँके एना कऽ अनलहुँ, आ छ जे बनबै छलियै से एना कऽ बनबै छलियै। एकरा जहन उकार के मात्रा लगेबै तऽ एहिमे ई आकृति जे छै से नहि लगतै। एना कऽ पहिल बेर एना कऽ टच करू आ दोसर बेर एहिना घुमा कऽ ई भऽ गेलै छ मे हर्ष उकारक मात्रा। तहिना ट केना बनबै छलहुँ हेँ, ट बनबैके लेल बतने छलहुँ एना कऽ आनू आ एतऽ एना कऽ दियौ आ इएहमे एना कऽ ऊपर उठा कऽ रेप आ एतऽ ठेलू, एहिमे उकारक मात्रा लगेबै तऽ एहिमे एना कऽ दू लगा लगा दियौ, ट मे लागि गेल। जेना ठ देखियौ, तऽ ठ केना बनबै छलहुँ हेँ, ठ बनबैके दूटा विधि बतेने छलहुँ। एकटा तऽ एना कऽ आनू आ एकरे ऊपर उठा कऽ एना कऽ दै छलियै, या नहि तऽ दोसर छलै जे एना कऽ नीचे मे आनू आ एना कऽ एकरा काटू, एहिमे उकार के मात्रा लगेबै तऽ ई आकृति एना कऽ जोड़ि दियौ, एहिमे गेलै ठ मे उकार के मात्रा। तहिना ब मे देखियौ, ब केना, ब मे जे छै से अहाँके ब के सेहो रूप परिवर्तित भऽ जाइ छै, लेकिन ओहिमे मात्रा जे लगै छै से इएह वाला लगै छै, ताहि दुआरे अहाँके ब के एतऽ बता रहल छी। ब के जे छै जहन मे उकार के मात्रा लगै छै तऽ एकर रूप परिवर्तित भऽ जाइ छै, ई च जकाँ लिखाइ छै। तऽ पहिने अपने सब ब केना लिखै छलहुँ हेँ, ई एना के बनेलहुँ आकृति, नीचा बिंदी दै छलियै, ऊपर मे चाँद बिंदी जगा दै छलियै, ई ब भऽ गेलै। लेकिन जखन एहिमे हर्ष उकार के मात्रा लगतै तऽ च के आकृति जकाँ बनऽ लगै छै। एना के अनलहुँ, एना के ई च बनेलहुँ आ इएह मे जे छै एना के लगा देलियै आकृति उकार के मात्रा, एतऽ ई बिंदी दऽ देलियै आ एतऽ ई चाँद बिंदी दऽ देलियै। तऽ च मे उकार के मात्रा जहन लगतै तऽ ई आकृति छै, लेकिन जहन ब मे उकार के मात्रा लगै छै इहो तऽ च जकाँ होइ छै, लेकिन एकर डिफरेंशिएट जे होइ छै से डिफरेंशिएट जे कहल जाइ छै से एहिमे एतऽ बिंदी आ ऊपर मे ई समझै के लेल जे छै से अहाँके बता देलहुँ। तहिना आगाँ देखियौ, भ मे जहन लगबै छियै उकार के मात्रा तऽ से देखियौ, भ पहिने केना लिखै छियै अपने सब, भ लिखै छलै एना के एगो सेब जकाँ आकृति बनबै छलै, एना एहिमे टच नहि कऽ कऽ ऊपर मे एना के टेढ़ दऽ दै छलै, ई भऽ गेलै भ। लेकिन जाहिमे हर्ष उकार के मात्रा लगतै तऽ देखियौ ई आकृति बनेलहुँ, एकरा नीचा अनलहुँ आ एकरे जे छै से पूरा इम्हर नहि लऽ जाकऽ एकरे दोबारा घुमा के एना, ई भऽ गेलै भ मे हर्ष उकार के मात्रा। तहिना थ मे देखियौ, थ अपने सब केना लिखै छलियै, एना कऽ एना केलहुँ लेलहुँ, एहिमे उकार के मात्रा लागि गेल, लगा दियौ। तऽ आइ जे छै से मुख्य रूपसँ ई आकार लगा कऽ जे हर्ष उकार के मात्रा लगायल जाइ छै ताहि पर मे चर्चा केलहुँ। एहिसँ आगाँ जे त्रिभुज वाला जे आकार लगतै ताहि पर मे चर्चा करब। ई सब वर्ण में जे छै जे सब एखन हम बतेलहुँ हेँ, जेना ख, घ, च, छ, ट, ठ, ब, भ, थ, तऽ एहि सबमे जे छै से ई दू वाला आकार लगै छै, तैं ई बतायल गेल है। एहिमे आब एहिके अन्तर्गत बतायल जाय जे कतऽ जे छै से ई वाला आकृति लगतै, तऽ ओ आगाँ बतायल जाय। एहिके अलावा तकर बाद जे छै से अहाँके जे एहनो आकृति बतायल जायत, वर्ण के बारे में बतायल जायत, जाहिमे हर्ष उकार के मात्रा लगला के बाद ओकर रूपे परिवर्तित भऽ जाइत अछि। तऽ एकर अभ्यास करू। जय मिथिला।